नमस्कार, प्रणाम अहाँ सबके। हम नवका वीडियो में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आइ हम बात करे वाला छी अहाँ से कि अपना सबके बिहार में जे बढ़ैत बीमारी छै, बहुत सारा बीमारी छै जे बढ़ि रहल छै, कंटिन्यू बढ़ि रहल छै। एहिसँ पहिले हम अहाँके देखेने रहौं कि कैंसर के की स्थिति छै अपना सबके बिहार में। आइ बतबै छी अहाँके कि हरेक बीमारी, मतलब कोनो एहन बीमारी नहि कि कोनो पर्टिकुलर कोनो एहन बीमारी पर हम फोकस नहि कऽ रहल छी। आइ सबटा बीमारी जेनाकि बुखार, सर्दी, जुकाम, स्किन के प्रॉब्लम, हार्ट के प्रॉब्लम, आँखि, नाक, कान, मुँह, सबटा बीमारी। मेन जे आइ काल्हि बढ़ले हैं बीमारी, ओकर रीजन ई छै कि जे अपना सबके खाना नहि खा रहल छै, बढ़िआँ पोषण वाला जे खाना होइ छै से नहि खा रहल छियै, पानि बढ़िआँ नहि यऽ अपना सबके तरफ, और डॉक्टर नहि छै जतऽ अपना सब बढ़िआँ जकाँ इलाज करा पबियै। अब सबसे पहले बात करै छी कि जे स्थिति की छै अपना सबके तरफ डॉक्टर का। गुड़िया का नाम बिहार की उन 700 महिलाओं की लिस्ट में जुड़ गया था जो 2012 के गर्भाशय स्कैम का शिकार हुई थी। इस स्कैम में बिहार के डॉक्टरों ने करोड़ों रुपए इनकैश कराने के लिए युवा महिलाओं के हेल्दी और नॉर्मल यूट्रस निकाल लिए थे। डॉक्टर और हॉस्पिटल अपना तरफ कम यऽ, तऽ अपना सब की करै छियै कि बाहर जते शहर छै जेनाकि दिल्ली, मुंबई, बैंगलोर औरो बहुत सारा शहर छै जतऽ अपना सब जाइ छी इलाज करबै लए। मोस्टली अहाँके हम अगर दिल्ली जाइ छी कोनो हॉस्पिटलमे तऽ अहाँके देखै छी, जेनाकि एम्समे गेल छलहुँ हम कनि दिन पहिले, सफदरजंगमे जाइ छी, कतहु जाइ छी तऽ हम देखै छियै कि जे अपना सबके मिथिलाके लोक, अपना सबके बिहारके लोक बहुत ज्यादा छै। ककरोसँ पुछबै अहाँ कि हर दोसर बन्दासँ पुछबै अहाँ कि कतऽसँ छै तऽ ओ कहत अहाँके हम बिहारसँ छी। डॉक्टर्स नहि छै, हॉस्पिटल्स नहि छै बढ़िआँ जे इलाज कऽ पेतै, तऽ अपना सबके आबऽ पड़ैए दिल्ली। आ दिल्ली आबै छी ओहिके बाद अहाँके एतऽ इलाज करबै छी, धक्का मुक्का खाइ छी, एतऽ रहै छी, एते खर्चा आ लोक परेशान अलग होइए। पहिले अहाँके 2015 में, कनि दिन नहि बहुत दिन पहिले 2015 में अपन सबके श्री नरेंद्र मोदी जी कहने छलखिन अहाँके एम्स दरभंगा में खुलवा रहल छलखिन। एम्स बनने से यहाँ के लोगों को बेहतर स्वास्थ्य सुविधाएं तो मिलेगी ही, मेडिकल की पढ़ाई की सीटें भी बढ़ेगी। आइ तक भए गेलै अहाँके 8 साल, आइ तक एकटा किछो किछु नहि भेलै ओहि नाम पर, एम्स के नाम पर। लेकिन ओ आइ तक बजट के 1 रुपैआ कतहु खर्च नहि भऽ रहल छै, नहि ओ जमीन तक नहि लेल गेलै आइ तक अहाँके 8 साल में। सेम सिनेरियो अहाँ अगर देखबै दोसर स्टेटमे जतऽ अनाउंसमेंट भेल छलै एम्स बनैके, अहाँके हम बतबै छी कि जे ओतऽ सब जगह बनि गेल छै एम्स अहाँके, जेनाकि Nagpur AIIMS, Gorakhpur AIIMS, Deoghar AIIMS, Rajkot AIIMS. अब अहाँ सोचबै कि अपना सबके तरफ एम्स के अहाँके पास कऽ देल गेलै हर चीज कि अहाँ एम्स बनाउ, बजट पास कऽ देल गेलै, अहाँके सबटा सरकार तैयार छै बनबै लए, लेकिन बनि किया नहि रहल छै। आब ई बारेमे बात करै छी। बात ई छै कि जे सेंट्रल के प्रोजेक्ट छियै एम्स बननाइ, और जे अपन सबके बिहार स्टेट के गवर्नमेंट छै जेनाकि नीतीश कुमार अखन चला रहल छथिन, तऽ आपसी मतभेद, आपसी लड़ाई के चलते ई सब अपना सबके बिहार वाला सबके मुसीबत के सामना करऽ पड़ि रहल यऽ प्रतिदिन। जे रीजन की छै कि ई सब आपसी लड़ाई के चक्कर में, मतलब की कि अगर एम्स बनि जेतै तऽ एहिमे नाम भऽ जेतै मोदी के, तऽ बीजेपी के नाम भऽ जेतै, तऽ ई हिनका सबके दिक्कत छै नीतीश वाला सबके। नीतीश सब अगर कोनो जमीन ढूँढि कऽ दै छै तऽ ओकरा सबके दिक्कत छै कि एतऽ ओकर सबके नाम पर किया बनतै। तऽ आपसी लड़ाई छै, एहिके वजहसँ अपना सबके ई सिचुएशन अपना सबके देखऽ पड़ि रहल यऽ, से देखऽ पड़त। अपना सबके बिहारमे जाबे तक किछु नहि हैत, जाबे तक अपना सब खुद आगाँ बढ़िकऽ नहि ठाढ़ हेबै। जेनाकि किछु अहाँके संस्था हम सुनलियै हँ, MSU के नाम सुनलियै हँ जे एम्स निर्माणके लिए ओसब काफी लड़ाई कऽ रहल यऽ। तऽ अपन सबके काज यऽ कि हुनका सपोर्ट केनाइ, अपना सबके काज यऽ कि जे अपना सबके लिए ठाढ़ यऽ, जे हॉस्पिटल बनबै चाहै छै ओकरा लिए अपना सब सपोर्ट करियै, ओकरा लिए अपना सब हरेक चीजसँ, जे चीज अपना सबके सपोर्ट भए पाबै, पैसासँ भए पाबै कि अहाँके शरीरसँ भऽ पाबै, तऽ अपना सब सपोर्ट करियै हुनका। अपना सबके लिए ई बहुत बेहतरीन चीज हेतै कि जे एम्स बनि जेतै दरभंगामे, बनि जायत तऽ फायदा की यऽ कि अपना सबके गाँवमे रहैत अपना सब इलाज करा सकै छी, बाहर आबैके जरूरत नहि, रेंट पर रहैके जरूरत नहि, बजट अपना सबके अंदर रहि जायत। जते अपना सब मानि चलियौ कि इलाजमे जे फ्रीमे खर्चा हैत वएह हैत, बेसी खर्चा नहि हैत, तऽ अपना सबके बढ़िआँ से बढ़िआँ उपचार मिल पायत और जल्दी से जल्दी। बड़ लोक एहन छै जकरा बीमारीके बारेमे पता चलै छै, लेकिन ओ बीमारीके चाहै छै कि जे हम बाहर जायब तते पैसा खर्च हैत, तऽ नहि ओ करबै छै इलाज, और ओहिके चलते अहाँके मृत्यु भऽ जाइ छै आदमीके। तऽ अपना सब कोशिश करू एक साथ आबिकऽ एम्सके निर्माण कराउ और अपना सबके स्वास्थ्यके लिए आवाज उठबऽ पड़त। जे चीज स्वास्थ्यके लिए बढ़िआँ छै जेनाकि हॉस्पिटल, डॉक्टर, औरो बहुत सारा चीज छै जेनाकि सस्ता करायल जाय चीजके। आइके लिए बस एतबी। अहाँ सबके प्यार दुलार एनाही मिलैत रहे, लाइक सब्सक्राइब करैत रहियो और हम एक वीडियो दैत रहब। तऽ नमस्कार।